ठीक छै, बुझलहुँ हम जे अहाँ जा रहल छी, ठीक छै, अहाँ तैयारे भऽ कऽ जा रहल छी, लेकिन ओतऽ तऽ अहाँ सिर्फ देखैए लए जा रहल छी, दर्शकेमे बैसबै अहाँ। मंच पर तऽ कोनो नहि अहाँके बजा कऽ जे छै से लोक बैसायत, तहन फेर ओहिमे एतेक जे छै से अहाँ किए? हम विद्यापति समारोहमे सिर्फ देखऽ नहि, देखाबहो जा रहल छी। देखाब? अहाँ कहीं ओतऽ गीत तीत गाबै लए तऽ नहि जा रहल छियै मंच पर मे? अहाँके हम देखने रहूँ तैयारी करैत, प्रैक्टिस करैत, की कहाँ सब गुनगुनाइत रहै छलहुँ अहाँ। कहीं तऽ से सब तऽ प्लान नहि अछि अहाँके? एते अहाँ अनेरो बुझे गेलियै तऽ हँ, ठीक छै, हम ओतऽ गीतो गाबि रहल छी और ओतऽ हम कवितो पाठ करबै। कविता पाठ? अहाँ तऽ कवितो पाठ करबै, एकर मतलब अहाँ तऽ मंच पर बैसबै। हँ तऽ और कतऽ बैसबै? गीत गेबै आ कविता पाठ करबै तऽ मंचे पर ने बैसबै। एते अहाँ जे छै से एना वला किया कहि रहल छी जे अहाँ कवितो पाठ करबै? किया, हम कविता पाठ नहि कऽ सकै छियै? तऽ भारी जुलुम वाला बात भऽ रहल छै, आश्चर्य। कविता के कौ अक्षर अहाँके आबैया?